नमस्ते नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम मुरई के अचार के रेसिपी लऽ के एलहुँ हँ। ई मुरई के अचार 1 साल तक खराब नहीं होइ छै। एहिके बना कऽ साल भर के लेल स्टोर कऽ सकै छी। रेसिपी शुरू करऽ से पहिले यदि हमर चैनल मिथिला फूड के सब्सक्राइब नहीं केने छी, एहि चैनल में नया छी तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब करब आ रेसिपी कनिको नीक लागत तऽ वीडियो के लाइक करब आ अपन साथी सब में अपन रिलेटिव सब में सेहो ई रेसिपी के शेयर करब। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी तरफ चलै छी। मुरईके अचार बनाबऽके लेल एतऽ हम लऽ लेने छी 1 किलो मुरई। एहि मुरईके हम साफसँ धो लेलियै। ताहिके बाद छोट छोट टुकड़ामे काटि कऽ एहिके हम राखि दै छी सूखऽके लेल रौदमे। साथमे हम लऽ लेने छी किछु हरियर मिरचाइ, अहूके हम धो कऽ काटि लेने छी। एहिके हम 2 दिनके लेल रौदमे राखि कऽ सुखा लेब। यदि बेसी कड़ा धूप छै तऽ 1 दिनके लेल सुखा सकै छी। साथमे हम लऽ लेलहुँ हँ एम्हर किछु मसाला सब अचारमे देबऽके लेल। 1 चम्मच लऽ लेलियै 5 फोरन, साथमे आधा चम्मच मरीच और 2 चम्मच हम लऽ लेने छी तोरी। तोरीके जगह चाहू तऽ एतऽ सरिसो भी राखि सकै छी अचारमे। साथमे हम लऽ लेने छी सरसोके तेल, एकटा छोटका बाटीसँ 1 बाटी। एम्हर हम गैस पर चढ़ा देलहुँ एकटा लोहिया गरम होबऽके लेल। एहिमे हम राखि लेलियै 5 फोरन, साथमे मरीच। एहि सबके हम चलबिते 2 मिनटके लेल भूजि लेब, जाबे तक कि एकर कलर चेंज नहि हेतै ताबे तक। एहि मसाला सबके चलबिते भूजैत एतऽ 2 मिनट जते भऽ गेलैए, देख सकै छी एकर कलर चेंज भऽ गेल छै। ई सब नीक जकाँसँ भुजा गेलैए। आब एहिमे हम राखि लै छी तोरी जे हम लेने छलहुँ हँ। एहिके हम बेसी देर नहि भूजब, एहिके हम किछु सेकेंडके लेल मात्रे भूजि लै छी। ओना अचारमे देबऽके लेल तोरीके भुजनाइ जरूरी नहि रहै छै, बिना भुजलो राखि सकै छी अचारमे। एतऽ हमर तोरी भुजा गेल। आब हम राखि लै छी एहिके निकालि कऽ प्लेटमे। मसाला सबके भूजि कऽ प्लेटमे निकालि कऽ राखि लेलाके बाद एहिके हम नीक जकाँसँ ठण्डा होबऽ दै छियै। ताहिके बाद मोटेसँ पीस लेब। आब हम एहिमे मसाला सब राखि लेब। देख सकै छी मुरईमे कनिको पानि नहि छै। एना कऽ सुखा कऽ लेलासँ मुरईके अचार लम्बा समय तक खराब नहि होइ छै। एतऽ हम मसाला सबके मोटेसँ पीस कऽ लऽ लेलियै जे हम भूजि कऽ लेने छलहुँ हँ। ई मसाला सब राखि लेलाके बाद आब एहिमे हम राखि लै छी आधा चम्मच हल्दी पाउडर, साथमे आधा चम्मच राखि लै छी धनिया पाउडर। यदि गोटा धनिया अइ तऽ मसालाके साथमे भूजि कऽ लऽ सकै छी। ई तऽ हमरा लग नहि छलऽ तऽ हम धनिया पाउडर लऽ लेलहुँ हँ। 1 चम्मच भरि कऽ हम राखि लै छी काश्मीरी लाल मिर्च पाउडर। काश्मीरी लाल मिर्च पाउडर रखलासँ अचारमे कलर नीक अबै छै, ई बेसी करू नहि होइ छै। यदि बेसी करू पसन्द अइ तऽ नॉर्मलो मिरचाइ राखि सकै छी एहिमे। साथमे हम राखि लै छी 1 चम्मच आओर आधा चम्मच, पूरे 1.5 चम्मच नून। अचारमे नून कनि बेसिए पड़ै छै, ताहि दुआरे आधा चम्मच काला नून। काला नूनसँ अचारके फ्लेवर नीक अबै छै। साथमे हम राखि लै छी तेल जे हम लेने छलहुँ हँ अचारमे देबऽके लेल। तेल एहिठाम हम काँचे तेल रखने छलियै। आब एहिके हम नीक जकाँसँ मिक्स कऽ दै छी। एहिके हम चमचा लऽ कऽ अहिना नीक जकाँसँ मिक्स कऽ देब, जाहिसँ कि मसाला सब एक रङ्गसँ मिक्स भऽ जाय। देख सकै छी अचारमे मसाला सब नीक जकाँसँ मिक्स भऽ गेलैए। एकर कलरो कतेक सुन्दर आयल छै। एहिमे अहिना सब मसाला सब मिक्स कऽ लेलाके बाद चाहू तऽ एहि बर्तनमे 2-3 दिनके लेल रौद लगा सकै छी, या तऽ कोनो डब्बामे राखि कऽ भी रौद लगा सकै छी। एहिके हम एकटा साफ सूखल बर्तनमे राखि लै छी। अचारके कहियो भी एकदम साफ सूखल बर्तनमे राखब, जाहिमे कि कनिको पानि नहि रहै। एहि अचारके हम डब्बामे भरि कऽ राखि लेलियै। एहिके हम 4 से 5 दिनके लेल रौदमे राखि लेब। अचारके रौदमे रखलाके बाद एहिके ढक्कन बन्द कऽ कऽ एहिके नीचा ऊपर करैत रहब, जाहिसँ कि एकर तेल मसाला सब नीक जकाँसँ अचारमे मिक्स होइत रहै। एहिके हम टाइम टू टाइम एहिके अहिना हिला देब, जाहिसँ कि अचारमे नीक जकाँसँ मसाला सब मिक्स होइत रहै। नहि तऽ सब मसाला सब तरमे आबि कऽ बैसि जाइ छै। ताहि दुआरे ई अचार 10-15 दिनके बाद अपने मोने कनि खट्टा भऽ जाइ छै। एकरा जते लम्बा समय तक छोड़ै छै ओते खट्टाइ एहिमे अबै छै तोरीके कारणसँ, आ ओतबे ई टेस्टियो होइ छै। आ मुरईके नीक जकाँसँ रौदमे सुखा लेलाके कारणसँ ई जल्दी खराबो नहि होइ छै। साल भरि तक एहिके आरामसँ स्टोर कऽ कऽ खा सकै छी। एहिठाम हमर मुरई आओर मिरचाइके अचार बनिकऽ तैयार भऽ गेल छै। चाहू तऽ एहिमे गाजरो मिक्स कऽ कऽ बना सकै छी। देख सकै छी, अचार देखते कते टेस्टी लागि रहल छै। ई खाहूमे ओतबे टेस्टी होइ छै। एहिके हम बीच बीचमे रौदमे रखैत रहब, जाहिसँ कि खराब नहि होइ। यदि अचारके रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक करब आ हमर चैनलमे नया छी तऽ प्लीज हमर चैनल मिथिला फूडके सब्सक्राइब करब आ अपन साथी सबमे, अपन रिलेटिव सबमे सेहो ई रेसिपीके शेयर करब। ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।